टुडे न्यूज के साथ में। म्याजिक फुटवेयर, हिँडौँ सफलताको बाटो। प्रणाम, टुडे समाचार में अपने के स्वागत आज हम ज्योति। शुरू करी क्षीरेश्वरनाथ नगरपालिका के मेयर योगेंद्र पजियार कोरोना संक्रमण से मुक्त भेल संबंधी समाचार से। धनुषा के क्षीरेश्वरनाथ नगरपालिका के मेयर योगेंद्र पजियार कोरोना संक्रमण से मुक्त भेल छथि। शुक्र दिन 15 दिन के होम आइसोलेशन के बैसाई के बाद कोरोना मुक्त भेलथि। बीतल साउन 30 गते कोरोना संक्रमण पुष्टि भेलाक बाद मेयर पजियार होम आइसोलेशन में रहैत छलथि। मेयर पजियार सहित कोरोना संक्रमण पुष्टि भेल हुनक परिवारजन सेहो कोरोना से सुरक्षित रहल जनाओल गेल अछि। कोरोना संक्रमण मुक्त भेलाक बाद अपना प्रति नगरवासी, देशवासी तथा विभिन्न व्यक्ति सब स्वास्थ्य अवस्था विषय में चाँख रखने आ स्वास्थ्य लाभ के कामना केने सब में मेयर पजियार धन्यवाद व्यक्त केलथि। ओ आब विगत जहिने फेर अपन नगरवासी के सुरक्षा के लेल अहोरात काज करत आ नगर कोरोना संक्रमण मुक्त बनेबाक प्रतिबद्धता व्यक्त केने छथि। कोरोना वायरस जे ककरो भी लागि सकैत अछि बतबैत मेयर पजियार एहि संक्रमण से बचऽ सावधानी अपनाबऽ समेत आग्रह केने छनि। संगे नगर के संक्रमण मुक्त बनाबऽ सबके साथ सहयोग चाही कहि ओ बतौने छथि। कोरोना वायरस ककरो भी लाग सकला से संक्रमित के समाज में घृणा नहीं करऽ लेल मेयर पजियार आग्रह केने छथि। मेयर पजियार सहित क्षीरेश्वरनाथ नगरपालिका 5 के नितेश कुमार मंडल सोनू सेहो 16 दिन होम आइसोलेशन के रहलाक बाद कोरोना संक्रमण मुक्त भेल छथि। लॉकडाउन के अवज्ञा केने कहैत जनकपुर धाम में पकड़ायल दू व्यापारी के रिहा कयल गेल छनि। दुनू के शुक्र दिन भिनसर पुलिस नियंत्रण में लेने छल। भानु चौक स्थित उप महानगरपालिका के कार्यालय आगू रहल हनुमान स्टूडियो के संचालक दीपक शाह आ अरविंद शाह के पुलिस नियंत्रण में लेने छल। पकड़ायल पड़ल दुनू गोटे के रिहा कयल गेल डीएसपी मकेंद्र मिश्र बतौने छथि। कोरोना रोकथाम तथा नियंत्रण के लेल प्रशासन जनकपुर सहित जिला भरि लॉकडाउन केने अछि, मुदा लॉकडाउन के पालना व्यापारी आ सर्वसाधारण नहीं कर रहल अछि। कोरोना संक्रमण के कारण मृत्यु भेल व्यक्ति के शव 3 दिन से अस्पताल में राखल गेल अछि। मंगल दिन राति विराटनगर के न्यूरो अस्पताल में मृत्यु भेल महोत्तरी के 61 वर्षक पुरुष के परिवार संपर्क विहीन छथि त शव व्यवस्थापन में स्थानीय प्रशासन सेहो मौन बैसल अछि। अस्पतालक डायरेक्टर इंजीनियर रंजित राज बसनेत के अनुसार मृतक के कुरुआ के रूप में पुत्र अस्पताल आयल छलथि, मुदा मृत्यु बाद बेटा सेहो संपर्क विहीन भेल छथि। बुध दिन से शव व्यवस्थापन में पहल केलाक बादो परिवारक सदस्य संपर्क विहीन भेला से कठिनाई भेल हुनक कहब छनि। ओ पुरुष साउन 31 गते अस्पताल भर्ना भेल छल। भादो 3 गते कोरोना संक्रमण परीक्षण के लेल स्वाब के नमूना पठाओल गेल में 7 गते कोरोना रिपोर्ट एला पर संक्रमण पुष्टि भेल छल। ओहि के बाद संक्रमित के अस्पताल आइसोलेशन में राखि कऽ इलाज केला पर बीतल मंगल दिन भादो 9 गते राति करीब 11 बजे हुनक मृत्यु भेल। कोरोना संक्रमण के कारण मृत्यु होबयवला सभक शव व्यवस्थापन स्थानीय प्रशासन करैत आयल अछि, मुदा मोरंग के प्रमुख जिलाधिकारी को सरी निरौला शव व्यवस्थापन के लेल समन्वय भऽ रहल बतबै छथि। मृतक पुरुष महोत्तरी के भेला से महोत्तरी प्रशासन संग समन्वय कऽ रहल हुनक कहब छनि। टुडे समाचार में बेर भऽ चुकल अछि छोट छिन व्यापारिक विश्राम के। यस डायरीमा मेरा सबै मिठा यादहरू छन्। मेरो हातमा यही फेभरेट ब्याट थियो जब मैले पहिलो पटक इन्टरनेसनल सेन्चुरी बनाएँ। यही बलले मैले फर्स्ट टाइम 5 विकेट्स लिएको थिएँ। ओडिआई स्टेटस पाउँदाको त्यो क्षण अनि मेरो पहिलो man of the match award पनि। मैले हासिल गरेको अचिभमेन्ट्समा मेरो मेहनत, सङ्घर्ष अनि मलाई साथ दिने मेरा फेभरेट चिजहरू छन्। सफलताको बाटो हिँड्ने ती सबैलाई म्याजिकको सल्युट। म्याजिक फुटवेयर, हिँडौँ सफलताको बाटो। ए त्यो रातोवाला होइन, हरियोवाला, हरियोवाला। ए सानोवाला होइन क्या, ठुलोवाला गाडीमा, ठुलोवाला। नमस्कार साउजी। नमस्कार, बसौँ न बसौँ। अनि उहाँ चाहिँ मास्टरवाला कि इन्जिनियरवाला? यो कान्छो इन्जिनियर। ए कान्छो इन्जिनियरवाला। अनि किन आउनुभयो होला? सिमेन्ट चाहियो, त्यही भएर आइयो। ए ए ए, कुन सिमेन्ट? राष्ट्रियवाला कि अन्तर्राष्ट्रियवाला, अखण्डवाला कि मेरुदण्डवाला, शक्तिवाला कि भक्तिवाला, जुनीवाला कि मनीवाला? ए साउजी, नेपाल गुणस्तर प्रथम अवार्डबाट पुरस्कृत असली ओपिसी सिमेन्ट। ए ए, नो कम्प्रोमाइज वाला शिवम सिमेन्ट, ठिक रोज्नु भयो। नेपाल गुणस्तर प्रथम अवार्डबाट पुरस्कृत असली ओपिसी सिमेन्ट, शिवम सिमेन्ट। क्वालिटीको मामलामा नो कम्प्रोमाइज। के पिउँ कि कुन चाहिँ वाला? जीवनको हरेक मोडमा छ सिरियस स्ट्राइकरले दिन्छ सुपर कम्फर्टको आवाज, सुपर भन्दा एक्स्ट्रा सुपर। टिभीएस स्ट्राइकरले दिन्छ 65 किलोमिटर भन्दा बढी सुपर माइलेज। हरेक दिन यात्रा गर्छु म भरोसा लिएर। टिभीएस स्ट्राइकरको सुपर स्टाइलले सारा संसारको आँखा हुन्छ म माथि नै। टिभीएस स्ट्राइकर 125 सीसी, सुपर भन्दा एक्स्ट्रा सुपर। पैसा कार्ड, पैसा कार्ड, पैसा कार्ड, आइएमई काउंटर गेलै, पैसा कार्ड लेलकै, पैसा राई का ब्याज कमाई, पैसा कार्ड। एने ओनी देखली सब कुछ किन मिलल, सब दुकान में चलत अब पैसा कार्ड। नया चलन आइल, चुली तिरली चलल, अपन जनकपुर में चलते पैसा कार्ड। अपन जनकपुर कैशलेस जनकपुर। आइए नजीक के आईएमई काउंटर से पैसा कार्ड लिया आ कोनो दुकान में कार्ड लगा पैसा तीरू आ ब्याज से हो कमाओ, चुली तिरली चलल। कोका कोला आज दिउँसो झप झप हुँदा केटीहरूले दामी सेल्फी खिचेछन्, त्यो मिस भयो। मनपर्ने सिनियर बोल्न आएको थियो, त्यो पनि मिस भयो। नाममै यसको शक्ति छ, नाममै संगीत छ, नाममै पहिचान छ, नाममै यसको जीवन। Tansen OPC cement. Hi hi, सुन न, म तिम्रो लागि जहाँ पनि जान सक्छु नि। साँच्ची? कहाँसम्म जान सक्छौ? वेट, ल हेर, यहाँसम्म जान सक्छु। त्यहाँसम्म मात्रै? खै त कहाँसम्म जान सक्छौ? के भयो बाबा, तिम्रो लिमिटलेस माया वाइफाईले लिमिट गरिदियो? एनसेलको वायर फ्री प्लस वार्षिक भुक्तानी गरेमा कर बाहेक मात्र रु 690 मा 60 GB wire free data plus 10 GB SIM data plus 200 minute voice pack र अन्य डिजिटल सेवाहरूको गजबको कम्बो। थप जानकारीको लागि 9008 डायल गर्नुहोस्। एनसेल, आज भोलि सधैँ सँगै। विश्रामक बाद पुनः स्वागत अछि। आप बाकी के प्रसंग। कोरोना संक्रमण रोकथाम तथा नियंत्रण के लेल पर्सा में जारी निषेधाज्ञा आब बीरगंज महानगरपालिका में मात्र सीमित कयल गेल अछि। जिला सुरक्षा समिति आ संकट व्यवस्थापन केंद्र के बैसार सँ भादो 18 गते मध्य राति धरि बीरगंज में मात्र निषेधाज्ञा कायम रखबाक निर्णय कयल गेल अछि। प्रमुख जिलाधिकारी आसमान तामांग के अध्यक्षता में बैसल बैसार सँ निषेधाज्ञा बीरगंज महानगरपालिका क्षेत्र भीतर मात्र सीमित करबाक निर्णय केने जिला प्रशासन कार्यालय पर्सा जनौलक अछि। बीरगंज में साउन 10 गते से निषेधाज्ञा अछि। साउन 19 गते से पर्सा जिला भरि निषेधाज्ञा लगाओल गेल छल। साउन 31 गते के निर्णय से सेना परिचालन सहित भादो 13 गते भिनसर 5 बजे धरि के लेल निषेधाज्ञा लगाओल गेल छल। लंबा समय भेल निषेधाज्ञा से जनजीवन अक्रांत बनल अछि। शुरू के दिन में जेहन निषेधाज्ञा कड़ाई के संग पालना से आब नहीं भ रहल अछि। पिछला निषेधाज्ञा में सेना परिचालन कयल गेलाक बादो 3 दिन बाद सेना पाछू हटल छल। कोरोना वायरस के संक्रमण आ जान गुमानिहार के दर बढ़ैत गेलाक बाद सरकार संग प्रदेश आ पालिका में क 6000 से बेसी सैया थप केलक अछि। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के अनुसार केंद्रीय अस्पताल प्रदेश आ पालिका तह में क 6202 टा सैया थप भेल। केंद्रीय अस्पताल में 1000, प्रादेशिक अस्पताल में 1957 शैया थप भेल मंत्रालय प्रवक्ता डॉक्टर जागेश्वर गौतम बतौलनि। तहिना विभिन्न 649 पालिका में 3245 टा शैया थप भेल अछि। हरेक अस्पताल में जनशक्ति सहित शैया थप कयल गेल अछि। तहिना सरकार थप 3 टा अस्पताल के कोविड अस्पताल में सूचीकृत केलक अछि। वीरगंज के नेशनल मेडिकल कॉलेज, काठमांडू के कांतिपुर अस्पताल आ जनमैत्री अस्पताल के कोविड अस्पताल में सूचीकृत कयल गेल अछि। तहिना नेपाल में अखन धरि 20 गोटे कोरोना संक्रमित के प्लाज्मा थेरापी के माध्यम से इलाज केने स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय प्रवक्ता गौतम जानकारी देलनि। अखन धरि संक्रमण भऽ कऽ नीक भेल 42 गोटे प्लाज्मा के लेल खून दान केने अछि। कोरोना संक्रमित के संख्या बढ़ैत गेला से काठमांडू में पत्रकार के कोरोना परीक्षण के लेल स्वाब संकलन कयल गेल अछि। राष्ट्रीय फोटो पत्रकार समूह एनएफई नेपाल आ फोटो पत्रकार क्लब के संयुक्त पहल में काठमांडू में क्रियाशील फोटो पत्रकार सबके कोरोना जांच के लेल स्वाब संकलन कयल गेल। एहि क्रम में विभिन्न संचार गृह में कार्यरत 125 गोटे फोटो पत्रकार सबके पीसीआर टेस्ट के लेल स्वाब संकलन कयल गेल। राष्ट्रीय फोटो पत्रकार समूह एनएफसी के महासचिव प्रदीप राज बसंत जानकारी देलनि। 15 साथीहरूलाई चाहिँ कोभिडको पोजिटिभ केसहरू देखिन थाल्यो। त्यसपछि चाहिँ हामीले यो राष्ट्रिय फोटो पत्रकार समूह एनएफपिजे नेपाल र फोटो पत्रकार क्लब पिजे क्लबको संयुक्त पहलमा चाहिँ आज हामीले 125 जना काठमाडौँको 125 जना फोटो पत्रकार साथीहरूलाई चाहिँ हामीले आज कोभिड टेस्ट जुन पिसिआर टेस्ट गरेर सम्पन्न गरिसकेका छौँ। र यो चाहिँ खास हामीले के भने हाम्रो आफ्नो स्वास्थ्य सुरक्षाको लागि चाहिँ उहाँहरूको लागि चाहिँ हामीले स्वास्थ्य मन्त्री आगामी दिन में फोटो पत्रकार के स्वास्थ्य सुरक्षा के लेल ध्यान में राखि कऽ आगू बढ़बाक ओ बतौने छथि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबे। हम ज्योति के दिए जेबाक आज्ञा। देखैत रही टीवी टुडे। नमस्कार।